बौआ। हाँ, कहू ने। ओकरा से प्यार करै छी तऽ बियाहो करबै? आइ बियाह नहि करबै तऽ प्यार करै छी तऽ बियाह करबै। अहाँके मतार बाप करा देत? आइ अहाँके पता नहि हेबै, नहि करा देत तऽ सीधे कोर्ट मैरेज जाकऽ कऽ लेब। आइ अहाँके कोर्ट मैरेज पता है? नहि, अहाँ आओर जकाँ थोड़ी छै, गवार छै, पढ़ै लिखै छै तऽ ओतबो नहि जनबै। हँ, हमसब तऽ काला अक्षर भैंस बराबर छी, हमरा सबके नहि पता। तऽ आओर सब अहाँके बहिन कहिया आयत? नहि, अखन नहि अयती, हमरा बहिन पढ़ऽ गेल है। हँ, कनि दिन के बाद ही अयतै। चल चल जल्दी। कतऽ जाइ छी? भाभी जी नमस्ते। भाभी जी। ये भौजी, हे कनिका अबै छी, अहाँ ककरो नहि कहबै के? ओते नहि ककरो कभी। कतऽ जाइ छियै? ककरो नहि बजब, घुमि कऽ अबै छी कनि। चट चल। हे ककरो नहि कहबै ये। हमरा कोन मतलब, कैला हम ककरो कहबै? जाउ। जाइ छी हम, चटे चलि केकरो। केहन छौरी है, केना ओहि बॉयफ्रेंड जोड़े घूमऽ चलि गेलै। मन चरा तोहर वाली आयल? नहीं, जबै है तोता बजो ना। अनसा, ये हमर दोस्त। नमस्ते। नमस्ते। मर चौवनिया मुस्कान वाली हो गर्लफ्रेंड। हेलो दस्तिनी, जा। हाय, हेलो, बाय। जो ना। ओ बही तऽ फटका हल्ला करबो, लेट भऽ गेलै, ओकरा पहिले आबऽ चाही। जो। नहीं सर, हमरा अपना गर्लफ्रेंड से ना बेसी इच्छा हो तोरा गर्लफ्रेंड के देखे की हम विश्वास नहीं तोर गर्लफ्रेंड। हमरो ई अपना भेंट करऽ से बेसी होइया। कते कते दिन तोरा से झूठ बजियौ। चल, बात कर ना गर्लफ्रेंड से। नहीं नहीं, हमरा लाज होइया, तो जो। हाँ, आइली। ओके बाय। जो, हम एतै ठाढ़ छी। बतियो सरदुआ कहीं के या बताइयो ओकरा। हाँ, यार गेलुआ, देखू ना याठी याठी रौ। हाँ। दोस्त। हाँ। या हमर गर्लफ्रेंड चलि आयल। हाँ, रुक, खोलि दै छी। भीतरी कैला या ना लाज होइए, जाउ ना, देख लिअ ना, भेंट कऽ लिअ। अबै ना गर्लफ्रेंड के लऽ कऽ, या ना भेंट कऽ ले, तऽ हम ओहि घरमे चलि या जायब। या लाज नहीं करऽ पड़तै, हमरा दोस्त की गर्लफ्रेंड या। वाह। एक्शन। सुगिया। कथी भेलो बाबू? बाबू यहाँ के यही कैला? कैला सुनू, ई ओकर घरवाली है, एगो बेटी है, आ हमर गर्लफ्रेंड है, गर्लफ्रेंड के बेटी है। सर। हम्म। ई तोर गर्लफ्रेंड हो? तऽ कथी, दोस्ती नी गर्लफ्रेंड नहीं हुई है? तोर गर्लफ्रेंड तऽ ई हो। के ये? हाँ। देखिए भौजी, केकरा जोरे चलैया बैठे से। साथी वाला, साथी वाला। हमर दोस्त मजाक करी है। कथी मजाक करे? हम ओकरा कोनो नहीं चिन्है छियै। उ बंधु के बहिन है, फोन कऽ के बोला दियौ ओकरा भाई। हाँ, हमर दोस्त के बियाह नहीं होई ना, ओकरे बियाह कर देब। हमरा भैया के पूरा केना ने कते हम सब लबरी कैला छै, वहाँ लबरी कैला छै, शादीशुदा मर्द के साथे जाइ छै प्यार मोहब्बत करला। मारना मारना तो से नहीं होइया, ई काम नहीं करे छला, खाली पैसा होता साइड साइड हो ना, खाली काम नहीं करे छला, भगे छला तऽ बहुला जाइ छै, बहुला जाइ छै। कर ले, कर ले, कर ले। तू काम करे के बाहर न हमरा से झूठ बोल के फार्म में सीधे जाइ छी। इहो काम फार्म में होय है? भगवान, कतम पकड़ा गेलै, फंसि गेलै। हमरा तऽ थाह नहि छलै कुत्ता के बियाह भेलै के ओतेटा के बेटी। बेटी न, ई अपन बेटी है, आ ई हम थुथुर सन के मुंह लऽ कऽ जे दौड़ कऽ कतौ चलि जाइ छी से लाज शरम नहि होइया? आँय? हमरा भाई के नहि फोन चलैया करू। बुझल। भाई के फोन करू, सीधा कंची लऽ कऽ नाके काटि न कटल नहि तोरी के। थोड़ी बा कहाँ के? ए, बेटी छ तऽ मुंह केना तकै छै के मारबे। अरे दोस्त रे, केहन काम कर छै दोस्त? हाँ रे दोस्त, दोस्ती निभेलियै हुआ, ई ई जे कुत्ता काज जे करै छलै से छोड़लियै हुआ। एकरा हम कहलियै, ई कहलकै हम जाइ छी फार्म में मुर्गा पालन करे, ई तऽ छौरी मुर्गी पालन करे हेबा। ये फार्म है, फार्म है। ये दोस्ती चुप हम नहीं तोड़ेंगे। साचो दोस्त, तोर सन दोस्त। 7 दिन में 6 दिन भऽ गेल छलैया जे हमरा कनिया के मन खराब है, कनिया लग जाइ छी। ये छौरी मौगी लग जाइ छलैया, 6 6 दिन गायब रहै छलैया, काम हम करै छलियै। ये तऽ हमरा लग नहि अबै छली उ। ए, बुझि गेलियै। तब एकरा दोसरो अकाउंट वाला खुलल। हाँ, वाले। टाटी बोला। मार ना भाई, तोरा चक्कर में, ना। तोरा वजह से हमर बच्चा नुकसान भेलै। तोरा वजह से हम कहलियै एकर कमाई नहि होइ, ताहि दुआरे हमर बच्चा के ओते दुख पहुँचलैया हमरा। टाटी बोला। फोन, हाँ है, रुक है, दस दस, रुको, दो दस तीन, एक मिनट रुको। मोबाइल लाता, मोबाइल। कैला? ला ना, अखने हम सबटा करनामा खोलि देबो। कतऽ कतऽ? खोलबी? करनामा कथी खोलतै? या तऽ सब सच्चाई हमरा आँखि के सामने में हवा। तोर की देखा के? ए, शांत रह। ओकरा भाई के फोन करे छै, ओकर भाई अथी। अच्छा गोर हम अपने छी, बड पाउडर नहीं लगने छै ओकर कारी बुझाय। हेलो, हाँ, अंशा के भाई बोले छी। हाँ, या वहाँ के अंशा पकड़ायल है। हाँ, फार्म के बगल में जे रूम है तैने। हाँ, या। हे हे, नहीं देवाल पर चढ़ू। हाँ, कनिया के माय सब केना? माय सब ठीक है यहाँ। हाँ। कतऽ जाइ छौ ओते हाई स्पीड में? की कहियो, ई छौरी त नाक कटा देलकै या। हम त कहै छलियै तू गलती छी। कतऽ हौ? हमहूँ जेबो, चला तऽ देखा। वो फार्म में है, जाइ छौ त सीधा बुटिया देबै। अहाँके बहिन? हाँ, हमर बहिन। नहि अहाँके काबू में रहै छल छी क्यों नहीं ये? बाप पीटने लगा अभी। टाटी बना के पूरा झोटा उखाड़ ले अहाँके। ये बेटी। गर्लफ्रेंड तर्लफ्रेंड नहीं रखै छी। छोड़बै। देखो है, शांत रह। भौजी, भौजी, एक मिनट। कम से कम बेटी के आगू में तो इज्जत कर। ए, देखी बा। इज्जत रह देली। हे, यहाँ के वो बहिन है ना? हाँ। हाँ। ये छले ये। हाँ, घर ने। अरे पार। मर जाए। ए, केला छोड़े तक मार जकरा में जितना पावर। वो हमर बहिन का हटू ना। ए, अपन कोरबा कहीं के ओकरा मारा पर लागल छै हमरा दोस्त पर। आ ये जे बहिन जे हो एना करे अंगुरी खोटै हो, तकरा छोड़ि देबियै? इहे तोहर साथी हो? सब दिन रहै छी। चल आइ तू घरे, तोरा तऽ फांसी लटका देबौ। नहीं मारियो ना। हो हो, सामने में तो नहीं मारते। केना नहीं मारते? एकरे मार। मारै छी ओकरा, चोट लगल सार तोरा। जा जा। तैने हमर गलती दै छोड़ से तोरा वजह से हमर बहिन बिगड़ गेल। अभी तक क्या पकड़ाली हम आय? हमरा नहीं पता चले, आ तऽ पता चलले ने। चल। भौजी, हम नीक के लिए कि खराब के लिए, से पहले। कथी बजले ई? ना, बड़ लड़किया पसंद पड़ गेल। बड़ बीक छले। छुछुना चाल कहियो नहीं छूटतो। सुनो। चले। सुनो, ये मुर्गा 10 दिन में ई मुर्गा उठतै, तब जे है से एकरा छुट्टी कऽ दै छी। घर पर बना कऽ पीटू। एकर चालि है बड़ खराब। साँझ खन कऽ की करत, उजरे शर्ट उजरे पैंट लगा लेत, सेंट सौंसे मारि लेत चक चका कऽ आ निकलि जायत मोटरसाइकिल से घूमऽ। ये। कहबै नहि? रे टाटी। बेटी उमेर के लड़की जोड़ी प्यार करी छी। देखी ना, बेटी के जवान भ गेल अत्यंत तेहन लड़की सब जौरे तू केहन चक्कर भऽ चलबै गेल छै बाबू। आँय? ये बेटी है। कोन कोन लाज लगी छो? गलती से माफ कर। आब दोस्ती रखबे कि नहि? नहि रखबे, हमरा नहि लगम है, जो निकल। एगो घर वाली छिते हो, 10 टा पर मन दौड़े हो, चक्कर चलबैत रह फुसुर फुसुर गुदुर गुदुर। चल गे, चल चल, नहीं रहू। टाटी बाबू वाला। भऽ गेली क्या नहीं। दोस्त, ये दोस्ती। हमर गर्लफ्रेंड केहन लगलो? बस सार केना जरा एहन को दोस्त भेलिया हैं, फंसा देले हमरे घर वाला। तोर गर्लफ्रेंड हो? जा तऽ तो सब दिन रोमांस करबे, सब दिन हमर रूम के बुक कने रह। चुप। तऽ हमरा तामस लहर रहते पर घरवाली के फोन, एके फोन में देखली हमर घरवाली एहन से प्यार करे छै जिगर वाला से। फोन के लिए अपने चलि गेलै। तोरा जखन निकम्मा लोथिया है जे को बाइक लऽ कऽ जाय लादि कऽ लऽ के कऽ मतलब हमर घरवाली से तू बतियाइ छी? बतियेबै कैला? बतियाइमे कथी? हम तऽ तोरो से बतियाइ, तोरा घरवाली से बतियाइ छियौ, सात गो मौगी अबै सबसँ बतियाइ छी। बस। कहाँ केकरो से लपस लपस्सा में रहै बस छी। तोरा तोहर हमर दोस्ती खत्म। एहन खुशखबरी दिल सुना के हमरा बड़े मूड के फ्रेश कऽ देले। जो निकल, निकम्मा कहीं के। ताहि दुआरे साथ जिंदगी में तोर बियाह नहीं होतो की आ लड़की जिंदगी में तोरा लग कहियो नहीं आता। नाकू। ओने ले जेबे साथ। हजार टा तोरे जकाँ लाव। चुप तबा, सामान पर पैक कर, निकल। हमरा नहि चाहिए हम दोस्ती। बना कऽ सब चीज कऽ के एकर ड्यूटी कऽ दिअ तऽ बड़ चिकन। आइ पकड़ा देलियै तऽ मन में हमरा तऽ बड़े हँसी लगै छलै, लाते जूते मारै छलै।